हौ झगड़ू चा, तू यहाँ रहो जे ने हमरा जान बचि गेलै, नहि तऽ ओ बुढ़बा हमरा बाबू से गाँवमे बाँस करबा देता। चालि किया चलै छीही जे बुढ़वा गाँव बाँस करबा देतौ? रे फलना के बेटा, ई बुढ़वा बुढ़वा करै छी रे, शराम नहि होइ छौ रे? हैं, एना किया करै छी बुढ़वा बुढ़वा? तोरा उचिते ने कहलियौ हम जकरे। हे बुढ़वा, तोरा कथी के मिर्गी चढ़ै छै? आँय, एतऽ घाट के बात चलै छै। हे फलना के बेटा, तू हमरा हमरा मिर्गी चढ़ै छै? हैं हैं, देखै मे एक रत्ती के जोर छी तोरा से ने हमरा पोता सब जवान जवान या, तू हमरा एना कहै छी रे? शरम नहि होइ छौ तोरा बेलज्जा कहीं के? हम जाइ छियौ अखन तोरा बाबू शिकायत करे, तोरो हम पूरा पीपर करबेबो हम, बुझ लइया। एनाहिते मिर्गी हेता तोरा। एहि बेर खाली तू हमरा बाप जा खाली कहि दियो, नहीं तोरा छठ में गान में बम पड़ देले, हमरो नाम अरीबा ना। पुतहु चाक नहीं आब जे तोरा हमरा बम फरबे रौ बेटी तो हमरा तो बेजत के आग देले हन। आइ रुक, तोरा हम नहीं होश खराब करियो, आब लाठी से टांग नहीं तोड़ देलियो तो फिर तू हमरो नाम बुढ़वा पहलवान नहीं। भाग रो अरीबा, भाग रो, भाग भाग। चल रे अरिया चल, दीपावली गेलै, आब छठि आर के घाट आर नहि बनेबही? हौ, अखन तऽ हम छोट खाट छियै, तू यहाँ जा ने, हमर हिस्सा घाट कनि बना दियौ। तोरा हम बुढ़बक नजर आबै छियौ ने? नहि बुझलो हो, तोरा दीपावली में हम पप्पा खने रहिया ने, एहि बेर मौसा कहबा। मगर एगो बात छौ छोरा, सब दिन कहऽ पड़तौ। एना थोड़बे होइ छै, सब चीज के ऑफर होइ छै, जब तक ऑफर रहता तब तब कहबा। चल ठीके छै, 4 दिन के लेल तऽ मौसा बनबौ। चल रे झगड़ू चल, एकरा मौसे बनाबै के मन छै। हाँ चले चल रे।